की हाल? खाना पीना भऽ गेल? भऽ गेलै। छत पर गंजी देने रहियै, सुखि गेलै? गंजी कहिया देने रहियै? नहि नहि, फटलाहा गंजी। नहि फाटल तऽ कच्छा, लेकिन अहाँ केना बुझलियै? चश्मा केहन लगै छै? सलवार खान जेना लगै छी। टाइम भेटत तऽ अहूँ पहिन कऽ देखबै। लाव देखिए पहिन कऽ। देखो देखो, ई की करै छी? अहीं तऽ कहलियै पहिनऽ लए। धो मरते, कॉल पर छियै। अच्छा राखू, बाद में बात करै छी। सॉरी सॉरी, नहि देखलियै। आ दोसर कान के झुमका की भेल? कुत्ता खा गेलै। कुकुर पोसने छियै? की कहू, लाला टाल में एगो कुत्ता बियेलै, ओहिमे से एगो बच्चा के हमर छोरा उठा के आनि लेलकै। ओ कुत्ता किछो गिर जाइ छै, एहि कान में का एयरफोन गिर गेल। की कहू, आब भोरे उठि कऽ ओकर मुँह देखऽ पड़ैया एहि भरोस में कि कहियो तऽ ओ एयरफोन हगतै। सब्सक्राइब तऽ कऽ लिअ आ लाइक कऽ कहियो दियौ। पिछले हफ्ते एगो लबका शर्ट गिर गेल, आब रोज एकटा दूटा के बटम हो गया, परसू जाके कॉलर हगलक। कहू। जा, ओ शर्ट तऽ खराब भऽ गेल हैत। वएह शर्ट तऽ पहिरने छी। आब आब पिताजी पहिले आबि गेलखुन आ बेटा बाद में। यह तऽ कुदरत के नियम छै। तू कथी आयल यारू? अत ऑर्केस्ट्रा के नाच चलै छै। धौ, अपन कनिया के साइड के नचा दियौ ने। सर भोरे भोरे अंगना आयल रहे किछु लै ला, तऽ कहलियै चल हमरा सने सर से भेंट कऽ लिहे। कथी ला भोरे भोरे आयल छलियै रे? कैरम के गोटी ले लेली? गोटी हाँ काका, उजरा वाला लऽ लेलियै। आ करिकबा? पेंट में है। सर, अहाँ के अबे वाला लवका साल के बधाई। कोन बात के? अबे वाला लवका साल के बधाई। खाली कैलेंडरक पन्ना बदलते, हमर कपार नहि। जे दिन राति मास्टर के वेट करै छै, वएह तऽ किस्मत बदलै के वेट करै छै। तोहर फ्यूचरक की प्लान छौ? हमर प्लान कनि हटि कऽ छै। अच्छा, कतेक हटि कऽ छ? कन्याकुमारी में कच्छा सुखबै छै कि कश्मीर में पानि जमबै छै? नहि, मधुबनी में रंगदारी जमबै है। नहि सर। तऽ गप मारे में पीएचडी करबै कि भाषण दै में? नहीं नहीं, नेता नहीं बनते। एक्टर। I I want become actor. Actor बनबै तऽ साफ साफ बाज ने। अच्छा, ई विचार केना एलो? हमरा पढ़ऽ लिखऽ में साफे मन नहीं लगैया। केना लगतौ? भरो दिन तऽ हाथ में हथियार रहै छौ। मोबाइल दऽ कहलियै। तो अहाँ सब लाइक करू पहिले। ई छै भारत के भविष्य। पढ़े लिखे ला टाइम नहीं, स्क्रीन टाइम 6-6 घंटा। हम सब अपना जमाना में घर से बाहर निकल के टैल पुली खेले छलहुँ, पाई पाई खेले छलहुँ, गोली गोली खेले छलहुँ और फिजिकल एक्टिविटीज करे छलहुँ। और आइ काल्हि के धिया पुता रील बनबै से फुर्सत भेटतै तब ने किछु करतै। हाँ, हम रील देखै छी, लेकिन बस एक्टिंग और गिटार वाला। हमहूँ सब कॉलेज टाइम में दिन में 1 घंटा बोसली बजबै छलियै। किसकी? अपन बोसली। इंस्ट्रूमेंट के बात भऽ रहल छै। एकरा नशा के बड शौक छै। लागि गेलो आदत। कथी कथी खाइ छै? गाजा, भांग, चरस, ड्रग। खबरदार। कथी कथी खाइ छै? गाजा, भांग, चरस। अंतरिक्ष में जाय वाला नशा। नशा, नासा होइ छै उ, नासा।